नमस्ते, हम वीरेंद्र रमन। हमरा सबके बीचमे आइ छथि मंजू ठाकुर। अरविन्द ठाकुर के कनिया, खास कऽ कऽ अरविन्द ठाकुर शहीद दुर्गानन्द झा या दुर्गानन्द झाके जे सङ्गे बमकाण्ड भेल रहै ओहिके कारावासमे ओ सजाय भोगल व्यक्ति। आइ हमसभ हुनका सङ्गे अखन प्रदेश नम्बर 2 मे जे सरकार छै ओ सरकार विभिन्न नेता सबके नामपर योजना सब सञ्चालन कऽ रहल छै, नामाकरण कऽ रहल छै आओर एकटा बहस सेहो ई भऽ रहल छै जे फलाना नेताके नामपर चिलाना नेताके नामपर किया राखल गेल छै। किछु सत्ताधारी दलके सांसद सब स्वयं विरोध कऽ रहल छै। ई तमाम विषय सब छै आइ। आओर जे सरकार कहि रहल छै जे हमसब एहि जनताके सरकार छी, अपन सरकार छी, ओ अपन शहीद, अपन जे आन्दोलनकारी योद्धा हुनका सबके कते सम्मान कऽ रहल छै। आइ हमसब इएह विषयपर गपशप करब। मैडम स्वागत। ठीक है, धन्यवाद। केना चलि रहल छै अपनेके दर दुनिया या अखनके जे दर दुनिया? तऽ अपनेके कनि उहे बुझबे करै छियै जे जाहि घरमे आमदनी नहि रहै छै ओहि घरमे तऽ कष्ट करै। आब जमीन थोड़ बहुत कऽ कऽ के अपनेके हटबै छी कि आ जे जहाँ हइ से हमसब हमहूँ बीमारे रहै छी कनि तऽ गुजर बसर करै छी, दवाइ उवाइ जे जहाँ होइ छै से चलबै छी। आब रहलै हुनका तऽ हुनका लए तऽ देखले 8 साल हुनकर हुनका मरला भऽ गेलै, आइ तक लए नहि हुनका सबके हमरा एको गो नहि पार्टीके आदमी आ नहि दोसरो आदमी कोइ जे केना जिज्ञासो कल फोन कऽ कऽ करै छै, ओहो अपनेके 8 सालसँ हमरा सबके नहि कयलनि हँ। आ हमरा कथी करथिन? हुनकर जे जते योगदान हइ एहि देशमे, जे आदमी 2 साल 1 साल रहल हइ से सब कहै छै हमसब बहुत किछु कयले छियै, आ ओ जे आदमी 18 18 साल ओतेक नेल हथकड़ी आ ओहन सम्पन्न परिवारके लड़का ओतेक कष्ट जीवन बितैले रहथिन से हुनकर जीवनके दुःखके अपनेके कोनो वर्णन नहि रहि गेलै। पारिवारिकोसँ हुनका बहुत कष्टे भेलनि, पार्टियोवला से लऽ कऽ कष्टे भऽ रहलै। आइ तक ले एकटा फोटोओ हुनकर राखऽ लागी ओहि पार्टी ऑफिसमे चाहे कहीँ, जे आदमी आइ भारतमे रहितथिन तऽ हिनका सबके कतेक स्मारक आ की की नहि भेल रहितै, लेकिन एहि जमे एकटा फोटोओ राखला आ एगो शहीद दिवस कोइ मनबै छै ओहि जे इहो नहि कहै छै जे बाप रे बाप एतेक योद्धा रहलखिन हँ आ ओ 18 साल 14 बरसके आदमी 18 बरस एतेक दुःख काटिके रहलथिन हँ आ हुनका लागि एगो फूलो हमसब दऽ सकै छियै चाहे हुनकर यादो कऽ सकै छियै ओतनो। जेना अपनेके हुनकर जे स्मृति दिवस रहै छै ने, ई स्मृति दिवसमे जेना कांग्रेस पार्टीसँ आबद्ध छलखिन तऽ कांग्रेस पार्टी कहियो अपने सबके बजबैए कि नहि? जी नहि सर, ओहो सब हमही सब जे अपनेके कोशिश कैली या हमर अपनेके लड़की ओहि से कोशिश कयलक, महेंद्र मिश्र जी सबके फोन उन कयलक जे दाजू अंकल से एना एना पापाजीके एना भेलै ओना। एक बेर जहिया सुशील दादा रहथिन तहिया कहलखिन से चल तोरा कांग्रेसके पार्टी ऑफिसमे वहाँ काठमाण्डूमे भव्य रूपसँ हुनकर मनबै छी कि तालहीमे एगो पार्टीके नेता रहै से अबैत रहै से पहाड़पर अपनेके एक्सीडेंट भऽ गेलै, ओ खतम भऽ गेलै। ओहि जे दोसरे नौबत भऽ गेलै, ओ ओहिके ओ माननीय रहै या मंत्रियो रहै तऽ ओहिके चलते हुनकर नहि भऽ सकलै। तकरा बाद से एहि जगहके आदमी सब अपनेके कहियो नहि उतना। आइ 8म साल हइ तऽ जाहि बेरमे हमही सब अपनेके चाहली जे चाय तायके खर्च देबै या हुनकर सबके कमतीमे ओतनो नाम राखला तऽ हमरा अपने तरफसँ जे होइ छै से हम चाहली तऽ 8000 या 5000 या 10,000 जितना भेल उतना खर्च कऽ कऽ चायके नाश्ताके अथी कऽ कऽ आ ओहो पार्टी ऑफिसमे गेली तऽ कोइ एते फूल माला लऽ कऽ ओहिमे 50 गोरा अबै छी या 100 गोरा अबै छी जी ओते। लेकिन ई जे कहल जेतै जे एहि जगहके आदमी सब हुनका या पार्टी ऑफिसके नेता सब अथी करतै से जी नहि। लेकिन अपने सबके तऽ जेना अपनेके बचियाके सांसद बना देल गेल, जेना हुनका बना देल गेलै, सांसद रहलखिन तऽ नेपाली कांग्रेस तऽ ई कहि रहल छै जे हमरा सबके जते सम्मान देबक चाही हुनका ओहिमे हमसब कतहु कमी नहि केने छियै। सुनल जा ओ जे कहै छथिन ने ओहो अपनेके कतेक कारण भेलै। एकर पापाजी गुजरि गेलै, पारिवारिक स्थिति अपनेके बहुत खराब रहै तऽ व्यक्तिगत पूछल जाइ छै तऽ एकटा सुशील दादा ओकरा एतेक कऽ कऽ जे नहि एकर स्थिति बहुत खराब है से नहि एकरा परिवारमे इतना रहती कुछो तऽ एकरो बाल बच्चा 5 गोरा 6 गोराके परिवार है, केना गुजर। हुनका हृदयमे एते दया एलै एहि जगहके आदमी सबसँ कहलकै जे एकटा साधारण सदस्यता दही हुनका। एतेक अपनेके जिलामे नेता है, है कि नहि है? हम अपनेके चैलेंज दऽ कऽ कहै छी जे पुछियौ गऽ तऽ जे कहियो हुनका घरे अपने सब एगो चाहे ओ मरबो केलखिन तऽ अपने सब जिज्ञासा करऽ गेल, ओ कहै छी कोइ मुँहसँ नहि जे हम सम्मान करै छियै, लेकिन पुछबै जे कहियो जिज्ञासा करऽ गेलियै यऽ? चाहे मरबो केलखिन तऽ एगो बुझाइए स्मृति जी आयल रहथिन, आ तकरा बाद अपनेके कोइ हमरा। जेना अपनेके पासमे दूटा तीनटा संतान अपनेके जी। एकटा लड़की, दूटा लड़का, और अखन के युग में आर्थिक रूप से एकटा महगाई युग कहल जाय ने, ई महगाई युग छै अखन। अपने सब कहि रहल छी जे हमरा सबके उपास में ओते धन संपत्ति नहीं रहे, तऽ ई धिया पुता के केना पाललिए? पाललिए अपने के तहिया ई लीला कोइराला सब रहथिन जी ने, तऽ जब हमर सास ससुर जे नहि कुछो देबऽ वाला भेलखिन तऽ अपने के नैहरा से हमरा हेल्प कलखिन, चाउर दालि सब जे टारि तारि होइ तहाँ से लऽ कऽ पठा दै। आ आइ जब जे नून तेलके खर्चा भेलै तब जब जे ओ कहलखिन, ई लड़का रहै ने से अपनेके 1.5 साल पर चललै, नहि चल, कुपोषण भऽ गेलै। तऽ रामवरण जी तहिया डॉक्टर रहथिन, तऽ नेताजी लऽ कऽ गेलखिन जे देखियौ डॉक्टर साहब, से ई लड़का नहि हमर चलै छै। तऽ कहलखिन जकरा तऽ खेनाइ बिना एहन दशा भऽ गेल हँ, से कुपोषणके शिकार भऽ गेल हँ। तऽ ई अपनेके 1.5 साल पर चललै। तऽ तब ओ लीला कोइराला कहलकै जे एगो दोकानमे हम अहाँके ठीक ठाक कऽ दै छी, की मने ओकरा कहि दै छियै, आ जे अहाँके जरूरी लागत से नून तेल आ बच्चाके खा सेरलेक्स एकरा ओहि से अपनेके लऽ लेबै। तऽ ओकरा ओहि बेरमे आ ओहिना कोनो कहियो चलि अबै कोनो घुमैत फिरैत तऽ कहितऽ बाप रे बाप, केहन दशा अपने सबके कयले हबऽ। आ जेहो रहै तऽ चाउरो दालि बाँटिके देलनि, सेहो हमर ससुर लऽ लेलनि। हमरा सबके अपनेके एहि जे नहि रहऽ देथिन। तऽ एकटा एहि जे रमा कोइराला रहलै आ हुनकर दुल्हाके नाम रहलै कुल प्रसाद कोइराला, ओहे कतेक कठिनसँ हुनकर एगो भगिना भगिनी घरमे रहै छलैए, ओकरा हटा कऽ हमरा सबके रखलखिन। जे ओ जे राखि देलखिन नहि तऽ ओ कहथिन हमर ससुर जे हमर घर तऽ भाड़ा लागल रहल हँ, तू सब गेले कैला, तोरा सबके रहैके हौ आ कहबैए जे एना एना कहै छी नेता सब जे प्रचार उचारके समय हइ से हमरा सबके एगो रूम देबऽ लागी। तऽ ओ कहथिन कि एह कहू ने बिरखेशके, बाप रे एते बड़का धर्मशाला हइ, तोरा रूम दऽ देतौ तऽ ओहीमे तू सब रहिके फैलैलमे रहबा, ओहि जे कथी रहबा। आब ई तऽ लीला कोइरालाके कहलथिन जे देखियौ ने भाउजो, से हम जे कहै छी तऽ हमर बाबूजी एना एना कहै छथिन। तऽ ई कहलकै कि जे देखियौ तऽ केहन नीच छथिन से बाल बच्चाके लोक ओहि धर्मशालामे चोर बदमाश सब रङ्गके लोक जाइ छै आ ओ धर्मशालामे अहाँ परिवार लऽ कऽ रहब। लीला कोइरालाके नातासँ अपनेके ई कुल प्रसाद कोइराला रहलखिन हँ, अभी काठमाण्डूमे रहै छथिन, हुनकर ई घर हइ गोठालो निवास। तऽ ओहे अपनेके भांजा भांजीके हटा कऽ हमरा सबके जे शरण देलथिन। जब एहि जे हमसब अपनेके रहलियै तऽ हमर ससुर हमरा सबके सब किछु देनाइ बन्द कऽ देलथिन। जेहो जते चाउर दालि देथिन ने 4 हिस्समे 1 हिस्स सेहो नहि देलखिन। तब तऽ बुझल जाउ हमरा सबके 5 गोराके परिवार पड़ले पड़ि गेलै, आब से खाउ पीउ आब केना। तऽ आरो जतेक भेल से नैहरा अपनेके हेल्प कऽ देलखिन आ नून तेलवला खर्चा जे भेलै से लीला कोइराला जी एगो दोकानवलाके कहिके अपनेके ओतेक काम तहिया रहथिन करा देलखिन। आ तब जे अपनेके एक बेर भेलै तऽ बड्ड बजलथिन जे देखियौ तऽ शहीदके परिवार सब मरै छै। ई अथी गिरजा बाबू जे आयल रहथिन सिगरेट फैक्ट्रीमे, ई बड़ पिता गेलखिन कि जे जे आदमी सब एते एते दिन मरलै, जकर परिवार हइ, अपने सब शहीदके परिवारके नहि तकै छियै, ओना ओना जतेक भेलै। तब ओ सुनलथिन तऽ कहलखिन अच्छा जाउ, अहाँ सबके 3000के महीना तऽ आब 2 साल कि 2.5 साल अपनेके 3000के महीना से नेतोजीके देलकै आ 3000 महीना दुर्गोनन्द जीके परिवारके अपनेके देलकै। हमरा सबके पार्टीसँ एतेक दिनमे अथी पैसा देलक तऽ उहे देलक से ओ 3000के 2 साल कि 1.5 साल तक ले उतना दिन देले रहै। आ तकरा बाद से अपनेके लड़की रहै तऽ ओहो तऽ कनि छेटगर भेलै तऽ ओहो अपन टीचर उचरवलामे कनिका चलि उलि जाइके तऽ कनि मनि लऽ अबै। आ तब अथी 52-53 सालमे जे बँटवारा भेलैए तब जाकऽ ओ 4-5 हिस्स लगा देलकै अदालत, मायके बापके आ तीनू भाइके, तऽ 5 हिस्स भऽ गेलै। तऽ 5 बीघा 5 हिस्सामे जे बुझल जाउ 2 बीघा हबै कि 1.5 बीघा हइ, कतना अपनेके जे जमीन पड़लै ताहिमे से तऽ 3 बेर 4 बेर बेचियो लेलियै एते एते कऽ कऽ के घरारी उरारीवला रहलियै से एगो दूगो औरो छलियै सेहो छलियै कहैत जे बेच उच लेब। आब रहै उएहमे धियापुताके जे दिक्कत होइ छै तऽ कहै छै गे मम्मी जे ओहिसँ बेचिए दे ने, तऽ हमसभ बोलबै जे जमीन एगो लऽ लीती जे अथी 16-16 हजार रूम रेंट धऽ कऽ रहै छी तऽ बोलू 30 हजार 32 हजार कमाइ छी आ 16 हजार रूमे रेंटमे लागि जाइए, तऽ बड़ा कठिनाइ होइए। तऽ हम ओहो कहलियै, तऽ आब ओहो अभी गामवला कहै छै जे अच्छा ठीके हइ, गहिकी मिलत तऽ कहब हम अपनेके। हमर सबके अपनेके इएह दिनचर्या भऽ गेल। आ नेतोजीके तऽ समय ओहनेमे तऽ किछु दिन संसदमे रहलखिन 4-5 साल, तऽ ओहे भेल। आ एक बेर रहथिन एहि कारखानाके डाइरेक्टरमे धऽ देले, तऽ ओहूमे मीटिंग उटिंगके भत्ता उत्ता दै, ओही सबसँ अपनेके बच्चो सबके जतेक पढ़ाबऽ सकली से नहिए कोनो पढ़ली, से नहिए पढ़। आब जकरा घरके जेहे हैसियत रहतै ओहे ने अपनेके। हमरा नहि डॉक्टर बनाबऽके हैसियत भेल, नहि इंजीनियरे बनाबऽके हैसियत भेल, तऽ हम की करू, से हम की कहू। जेना अपनेके ई वृद्ध अवस्था बड़ा कष्टकर प्रद अवस्था होइ छै, है ने? एक तऽ दोसर जे ओ एतेक कष्ट काटि कऽ आयल रहथिन, ताहिके बाद अपने सबके सङ्गे एना कहियौ जे ई अपन अनुभव जे रखलथि, की कहलथि ओहि अन्तिम अवस्थाके अनुभव सब? सर, अन्तिम अवस्थामे तऽ हम अपनेके आसिनमे हुनका तर गेल रहियै, काठमाण्डूमे रहलथिन। ओहि बेरमे हुनका रहै ई अथी बी पी के तेसर बरस कि फर्स्टे वाला आबरके 1 लाख रुपैआ दऽ कऽ आ सामान कहलकै वहाँ सुन्दरी जे ठाउँ जगह हइ तहाँ अपनेके। तऽ ओही जे गेल लागी रही बजैले नहि, तऽ दर्द जादे करै, तऽ हम कह बजियै जे अहाँ केहन छी, एतेक दुःख कटै छी आ जाकऽ काठमाण्डूमे नहि जचबै छी, एतेक कष्ट करै छी कि अहाँ जाकऽ। आ ओ एगो ओहे लीला कोइ अथी जे कहली अपनेके कुल प्रसाद कोइराला, हुनकर श्रीमती हमरा कहलक जे भाउजो से एना एना हमरो मम्मीके डाँड़मे दर्द करैत रहलैए, तऽ एगो आयुर्वेदिकवला डॉक्टर हइ से अपनेके गोविन्द नाम रहलै, से ओ डॉक्टर साहेब बहुते फायदा करलखिन। तऽ हम कही जे जाउ अहाँ जचा लू हुनकासँ जे एतेक कहरै छियै, एतेक बड्ड कष्ट अपनेके। कहियो चित्त नहि सुतल अइ हुनका, जहियासँ हमरा अपन अपनेके शादी भेल कहियो नहि हुनका हम देखली चित्त सुतैत। आ जी हमरो सबके अपनेके शादी भेलै ने, तऽ 4-5 दिनके इएह अषाढ़ महीना लास्टे रहै लगन। पहिले तऽ जानहु नहि ने देने रहै, हमरो सबके नहि ने जानकारी भेल जे ई लड़का एते दिन 18 बरस जेल छथिन बसल या हुनकर मदर अपन गुजरि गेल हइ। हम तऽ अपने कयली तऽ कए दिन तऽ हमरा ससुरामे उएह बुझाइ जे कोन हमर सास या के की हइ, अपनेके अलमोले लेखा। आब ओहि छोटकी सासके देखियै, इहो मम्मी कहथिन, आओर हमर ननद सब रहथिन से कहथिन हे अम्मा, हिनकर अपन लड़का सब कहै गे मम्मी। आब हम कहियै अभी छथिन के जे हिनका इहो कहै छथिन? हम कहलियै अहाँके मम्मी छथिन ई? तऽ हँ। आब ई कथु ओहिसँ गाड़ी बजबे नहि करथिन। जब हिनकर मौसी अयलै तब हमरा ई बात सबके जानकारी भेल जे हिनकर अपन माय मरि गेल हइ आ ई सौतेली माँ हइ। आ पहिले तऽ अपनेके लड़की सबके किछो सुनहु नहि ने दैत रहलैए जे केहन घरमे, आब तऽ देखल जाइ छै बहुते किछु हइ। तब हम कहियै आ झुकावट कनिक रहबे करै अपनेके शुरुएसँ, शरीर जे कहल जेतै सीधा से ओ सीधा नहि रहै, कनिक ई से अपनेके शादियो बेरमे ई कनिक झुक, तऽ सब कहै जे पातर हइ पातर हइ, तऽ ई अपनेके झुकावट हल्का रहबे करै। ओ झुकावट बादसँ जतेक उमर होइत गेलै ने, ओ दर्द सब जे तेज होइत गेल, कहाँ ओ जे रहै जेलमे जे अपनेके ओ हथ नेल हथकड़ी रहै देले ने, ओ कनि छोट कऽ देले रहै। कष्टे ओकरा सबके देबऽके रहै तऽ हाइट ज्ञाने ओ रहै छोट कऽ देले, से सत्तो घड़ी अपनेके झुकावटेमे रहै। आ ओही झुकावटमे ओही अवस्थामे खेनाइ पिनाइ पर पैखाना, आब कखनीके पैखाना ओहि जे राखल है, कोन बेर कहाँ दू मिस्तरवा अयतै तऽ ओ अपनेके हटैती तऽ हटैती, आ नहि तऽ राति भरि नहि आउ। रातिमे तऽ खैर अपने कहबे नहि करू, भरो राति ओहीमे अपनेके नरकमे कहल जाइ। हिनकर कष्ट अपनेके बोलऽ लायक नहि हइ। लास्ट समयमे तऽ चलाइ फिराइ सब बन्द भऽ गेलै, नहि चलाइके अपनेके से नहि चलाइ गाड़ी उड़ी, टैक्सी उक्सी कऽ कऽ कहीं लैयो जइयै तऽ टैक्सी उक्सीसँ कऽ कऽ लऽ जइयै। ओहो जे इंटरव्यू लागी बजबै तऽ ओहे आदमी गाड़ी काठमाण्डूवला पठलकै उठलकै, तऽ वहाँ बालकुमारीमे कांग्रेसे नेताके घरमे रही, 7000 को महीना लैके अपनेके। अर्जुन नाम रहै यहाँके, कहाँ रहै अर्जुन दादाके घर रे? उदयपुरमे घर रहै ओकर, तहीँके आदमी रहै, ओकरे घर छलै बालकुमारीमे। ओहीमे हुनका लऽ गेलै बी एंड बी मे, फेर ओहि जैसे अपनेके लऽ अयलै घर। दर्द जादे करऽ लगलै, आँत उत बुझाइए, जता गेली धीरे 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 जताइत जताइत अपनेके बहुत गैस भरै। जेना अपनेके अन्तिम अवस्थामे, जेना जाहि दिन हुनकर मृत्यु भेलै, तऽ मृत्यु भेलाके दिन अपने सबके जे कांग्रेसके या कोनो लीडर सब आबिकऽ जे एकटा श्रद्धा सुमन होइ छै ने व्यक्त करऽके, ओ केलखिन कि नहि? सर, ओहिमे तऽ हुनकर मृत्यु तऽ भऽ गेलै, हम तही जे रहि गेल रही, हम नहि जा सकल रही। तब हमर लड़की सब ओहिजसँ हमरा फोन करै, मम्मी, पापाजीके मोन खराब भऽ गेल है, अहाँके खोजी, अहाँ अइयौ, अहाँ अइयौ। ओहि दिनके अपनेके एहन खतम खराब संजोग हमर बिगड़ल अइ जे हमरो जे छातीमे गैस रहै भरि गेल। रातिमे सुतल नहि रही, सवेरे उठली, हम कहलियै जे पैसो उसोके ब्योत करियौ। तऽ कहलकै कि जे हँ, घरमे हबऽ तऽ 10,000 5,000 लऽ लू, आ नहि हबऽ तऽ अहाँ ओहिना चलि आउ। तऽ हम पड़ोसीके कहली जे रीना माँ, से हमरा नेताजीके तबियत बड्ड कहै छै रश्मि, कहै छै खराब भऽ गेलै, से कनि मनि पैसा हबऽ तऽ दू हमरा। तऽ ओ की कहलकै अपनेके, 10,000 कि 20,000 रुपैआ निचकियो भरऽवालीसँ माँगिकऽ, आ ओकरो रहै 10,000 रुपैआ, तऽ हमरा ओ आनिके दऽ गेलै। दऽ गेलै तऽ 7 बजेमे आ एनी सब अपनेके जनै कि जे अथी भऽ गेलै। तऽ अपनेके पार्टी ऑफिससँ एकटा केओ मिथिला रहलै, ओ अयलै हमरा डेरामे आ कहलकै कि जे चलू भाभीजी, से गाड़ी लऽ कऽ हम अपनेके। ओही दिन हम अपनेके फेर एतेक स्मरण नहि भेल जे की भेल है या नहि। हम कही जे हुनकर मन खराब है, से शायद रश्मि कहलकै जे कनिका जाउ जल्दी सानी से हमरा मम्मीके बजाके एयरपोर्ट दऽ अबै। ओहि दिन अपनेके 7:30 8 बजे हम एयरपोर्टमे पहुँचलियै, से प्लेन अपनेके 3:30 बजेमे अयलै, बुझलियै? आ ताले तऽ हमर तबियत एतेक खराब रहै, घरसँ ब्रश उरश कऽ कऽ नहि गेल रही। ओहिना जभिए सुनै छी कोनो बात तऽ मन अथी लेखा भऽ जाइ छै। तऽ ओहि जे गेली नहि तऽ हमरा महेश कहैए जे भाभीजी, अथी नहि बिस्कुट उस्कुट नहि मुँहमे धऽ लेलियै? हम कहलियै जे नहि। आ हमरा नहि एतेक होइए, सब ओहि जे अपनेके बुझाइ कि जेना कोनो कोनो आदमी सब काने काने ओहि कता एहि कता करै छै। आ टी वी मे जे शायद कहलकै कि जे दोसर अथी लए ई हमर लड़की आ लड़का सब सबके क्रिया दऽ दऽ के कहि दे जे ओकरा बलू नहि जानतै बला। आ सहीमे सतम पूछल जाइ छै तऽ हम अपनेके एतनो नहि जनलियै, से नहि जनलियै। ओते देर तक हम एयरपोर्टमे रहलियै आ हम ओहि जे बैठल हमरा मन केहने दन केहने दन लागे। फोन करै जे मम्मी, अलै प्लेन? मम्मी, अलै प्लेन? हम कही नहि, नहि अलै अभी तक। होइत होइत अपनेके 3:30 बजे पहुँचली। ओहि जे हमर एगो देवर छलखिन हँ, गोपालजी नाम हइ, सैनिकमे, ओ गाड़ी लऽ कऽ अएलखिन। जब ओ अएलखिन तब हमरा कनिका अपनेके शङ्का लागऽ लागल जे ई एतेक कहियो नहि जे आदमी सब आबऽवला रहलैए से कैला अएलै हमरा लेबऽ से एयरपोर्टमे कैला? हम कहलियै, बौआ, की बात? आ एगो औरो देवर छलखिन हँ, सुधीर जी प्रमोद, ओ जे अपने आलोक कहल गेलैए, हुनकर चचा रहै छलखिन हँ एयरपोर्टमे ओहि जगह। ओ दुनू आदमी एलथिन गाड़ीमे, से दुनू आदमी एलखिन तऽ हम कहलियै कि जे ई सब दू गोरा अयलै लेबऽ हमरा के जे कहियो नहि आदमी सब अबै छै। कहलियै, बौआ, की बात? से सतम सतम कहू तऽ जे भैयाके तबियत केना हबऽ? तऽ ओ कहै छथिन जे भौजी, हमरा नहि पता हबऽ। सुधीर जी, आलोकके चचा कहै छथिन। हम कहलियै, अहाँके नहि पता हबऽ तब अहाँ सब एहिठाम अयलियै, अहाँ कहै छी जे नहि पता है, तऽ चलू ने तऽ हॉस्पिटलेमे बुझा जायत। उहे कहैत कहैत जब जे पार्टी ऑफिसमे जे अपनेके गाड़ी मुड़लै, तब ओहिमे एगो औरो हमरा गा रहलखिन हँ दियादमे के अथी, ओखनी सचिव छलथिन हँ, जेना अथी कथी तऽ हुनकर नाम रहलै हँ जी, से बड़का सचिव जे छलथिन, तऽ हुनकर परिवार से आके हमरा गाड़ीमे बैठ रहलै। आब हम हुनका कहियो देखलहुँ नहि रहियै, नहि चिन्हैत रहियै। तऽ हम कहलियै, के हइ? तऽ तब उएह दुल्हिन दुल्हिन कऽ कऽ हमरा से किछु किछु बोलऽ लगलखिन जे भगवानके जे लिखल रहै छै से कहीं होइ छै। तऽ तब हमरा बुझा गेल जे नहि छथिन दुनिआँमे। तालेमे तऽ हुनकर होइ छै घर रहबे करैए, 2-3 मिनटपर पार्टी ऑफिस रहै। हम ओहिसँ गेली तऽ हुनका ओही अवस्थामे देखलियै जे ओहि जे फूलमाला सब लोक सब रहै धऽ देले, आ पार्टीके के सब रहै नहि रहै से हमरा अपनेके नहि ओते चिन्हऽमे अलै। साँझ भऽ गेल रहै। से ओहिमे जे आरो लोकसभ कहाँ दुनू सुशील दादा सबसँ पहिले ही आयल रहथिन ओहि हॉस्पिटलमे। ओकरा बाद से आब के सब अलै नहि अलै से हमरा ओहिके बाद जानकारी। जेना अपनेके, जेना एहिके बाद अपनेके जेना ई एते एते बड़का एकटा ई अवस्था भेलै, खास कऽ कऽ कोरोनाके है ने, कोरोना संक्रमणके अवस्था एते बड़का भेलै, एक महीना लॉकडाउन भेलै, एक डेढ़ महीना लॉकडाउन कयल गेलै, एहिके बाद अखन लॉकडाउनके अवस्थामे छै। ओहि जेनरल आदमीके जे सामान्य आदमी छै ने ओकरा या जकरा पैसा छै ओकरो अखन अवस्था खाय पीबैमे बड़ा कठिन छै ई महामारीके। जेना एहि अवस्थामे अपनेके खास कऽ कऽ कहबै तऽ प्रदेश नंबर 2 मे सरकारमे सहयात्री अपने सबके जे कांग्रेस पार्टी अइ से अइ, एहिके बाद ओसब कहियो आबि कऽ अपने सबके हँ जी नहि, कहियो नहि, से कोइ नहि हमरा सब तर कहियो नहि एलखिन, एकल फोनो नहि कोइ केलखिन हँ जे अहाँ सब केना छियै नहि छियै, चाहे ओ सुइयोवला वैक्सीन पड़ल आ नहि पड़ल, कोनो नहि, से कोइ। जेना अपनेके जे अपने कहि रहल छी हम बीमार रहै छी, बीमार रहै छी तऽ औषधि उपचार कराबऽ पड़ैत हैत, नियमित चेकअप डॉक्टर लग चेकअप कराबऽ पड़ैत हैत, तऽ चेकअपके जेना खर्च लगै छै, खर्च लगै छै सर? तऽ ओहे जे कनिका मनिका गहूँम तहूम भेल ओहे बेच लेली। कोनो बेर धिये पुता रहल, ओहे जाके कहलक चलू हमही दऽ दै छी 5000 रुपैआ, ओहे चेकअप उकअप करा देलक। ओहिना अथी खेत उत बेचले रहली, ओ पैसा सब जे रहै छै उहे लऽ कऽ अपनेके गेली आ अयली। जे दिन गुजर चलल से दिन रहि गेली, आ बुझायल जे आब जादे अथी बुझाइ छै तऽ अपनेके चलि अयली। आ परुका साल रहलै हमर भाय, तऽ एगो भाय हमर बड़का पदपर हइ ओहि जमन, तऽ कहलकै कि बाप रे बाप, तोरो कतेक गरम लगै छौ। तऽ हम कहलियै छै ओतेक पदपर तऽ गरम लगैए तऽ कथी कहै छै? तऽ कहलकै कथी चाहियौ तोरा? हम कहलियै कथी तू देबे करबै से बजै छै। तऽ कहलकै ले हम एगो हमरा तरफसँ तोरा ए सी भेलौ। तऽ कहलकै एकटा लगा देलकै, आसिन बेरमे आयल रहै तऽ अथी अपनेके। जेना आब तऽ अपनेके सङ्गे जे बीत गेलै ओ घुरिओ कऽ नहि आबि सकैए, आ सरो अपनेके चलि गेला, ओहो आब जे एकटा सम्भव जे एकटा अथी छै, हुनकर नामके अपने सबके चाहना होइत जे एकरा चिर स्थायित्व बनायल जाय सब दिनके लेल सबके, किएक तऽ अपने जनै छियै, हम जनै छियै, या जे कनि मनि जनै छथिन जे किताबमे पढ़ि लेने होथिन हुनका बुझल, लेकिन हुनकर योगदानके नहि कोनो कतहु विस्तृत चर्चा छै। अगर युवा पुस्ता या जे अगर अपनेके पोता अपनेके पोतिए अगर अपना बाबा या के हुनका जे स्मरण करय चाहे तऽ ओ नहि ओहन चीज छै, किछु नहि भेटै छै। अपने सब की चाहि रहल छी, केहन अवस्था? सर, आब देखियौ, हुनकर सबके तऽ पहिले जे जब इतिहासमे नाम आयल है आ जे एगो पार्टियो ऑफिसमे नहि कोइ एगो फोटो धऽ रहल है। आब जेना जे स्मारके बनै छै तऽ ओहन आदमीके स्मारक तऽ अनिवार्य बनऽके चाही। ओ व्यक्तिगत हमरे पति तऽ नहि रहलथिन हँ, पूरा देश लागि योगदान हुनकर है नहि, से पूरा देशके योगदान देले छथिन। से ओ तऽ व्यक्तिगत केकरो पप्पे आ केकरो पतिए नहि रहलखिन। जहिया जे आदमी ओहिमे ओहन काममे बम का उठाबऽवला कोइ नहि भेलै पार्टीमे तैयारी, फर्स्ट हाथ ओहे उठेले रहथिन। गाँवमे जहिया पढ़लखिन आ गेली हुनकर नेता सब जे कहऽ जे एना एना काल्हि राजा अबै छौ तऽ ई काम के करतै, तऽ कोइ नहि ओ हाथ रहै। जब ई उठेलखिन हाथ तब दोसर हाथ दुर्गानन्द जी उठेलखिन जे ठीक हइ, अहाँ जरे हमहूँ चलब। तऽ राते राति अपनेके जयनगर जाकऽ आ तब ओ बम आनिकऽ आ ई कहथिन जे हम जेबै ने तऽ ओ काम बिगड़तै। से हमरा ओहि जे सब ई जे अथी नेता सब जरे जे अबथिन ने काम करऽ लागी तऽ सब ओहि चिन्हैके आँखिमे हिनका गड़ि गेल रहै जे ई आदमी कांग्रेसमे। जेना अपनेके दुर्गानन्द जीके दुर्गानन्द जीके नामसँ अस्पताल बनायल गेलै, खास कऽ कऽ बनायल सरकार घोषणा कलकै अस्पताल बनबै है ने जठीमे, तकर बाद हुनका नामके। हँ, मतलब जखन ई सब सुनै छियै अपने सब तऽ अपने सबके नहि लगैए जे कि मतलब ए दू किसिम दूटा समकालीन ओहो रहथिन इहो सब रहथिन? सर, दुख तऽ बहुत ज्यादा ई बातसँ होइए जे जाहि दुर्गानन्द जीके नाम एगो चुटियो पिपरी नहि जनैत रहलै, ओहि दुर्गानन्द जीके नाम आइ अरविन्द ठाकुर एते दुनिआँमे रोशन करऽवला है, लेकिन हुनका साथे एतेक अन्याय भऽ रहल है जे ने हुनकर परिवार आ ने एहि जे नेपालके लोक हुनकर नामके अपनेके गाड़ि रहल है। जे आदमी जिन्दे जीते एतेक कष्ट कटलकै, परिवारसँ लऽ कऽ आइ देश लागी एतेक देन देलकैए, लेकिन जब जकर पार्टीमे नहि अपनेके आइ तऽ पार्टिएके नेता सबके नहि बेसी हुनका सबके सम्मान करैके चाहिए। जब अपने घर हम नहि अपनेके इज्जत करब तऽ दुनिआ कथी कते कऽ देतै, से दुनिआ कते। लेकिन हुनका से लागी जे अत्याचार आ अन्याय होइ छै ओकर कोनो अपनेके। जेना दुर्गानंद जी के फैमिली सब जी काशी देवी ओहो सांसद रहलखिन, मंत्री रहि चुकलखिन। कि की नहि सिखेलखिन जे अहाँ जाकऽ ओहि जे बजियौ, लेकिन एको लफ्ज बोलऽवला आदमी से नहि। जब जाइ छी बोलऽ तऽ हमरा दोसर आदमी कहैए कि जे अहाँ कैला बोलबै, हमसब हुनका ला बोलबै, हम बोलबै, सेहे कहि कहि कहिके आइ तक ला अपनेके हुनका ओतेक सम्मान भेलै, मंत्रियो बनलखिन चारू, लेकिन एक शब्द नहि निकलै छै। देखल जाउ, ओ कते धर्मके आदमी रहलथिन जे अपन नाम गाड़ि कऽ हुनकर नाम रोशन कऽ देलखिन। आइ जनता केहन बेईमान भेलै जे हुनकर नाम गाड़िकऽ हुनकर नाम फेर अपनेके उजाला कऽ रहल छथिन। तऽ आब एहिमे तऽ जे अपनहिसँ बुद्धिजीवी छी आ दुनिआँ बुद्धिजीवी हइ, ओहे बातके नहि होती जे जे आदमी मरलै तऽ ओकरा आधा घण्टा एक घण्टाके पीड़ा भेलै, आ जे आदमी जी लै छै तकरा ओहि 18 बरस जेलमे की कऽ कऽ रखलकै? ओ तऽ ऊपरेवला की जे जी लै तऽ ओहो तऽ घैये काटिके मरलथिन नहि। अपनेके पीड़ा तऽ बहुत जादे पीड़ा भेलै, नहि कहियो सोझसँ चलनाइ, नहि भरि पेट खेनाइ। अपनेके बहुत खयलनि तऽ अपनेके एतेक भात धरै छलखिन से अपनेके एतेक भात, जाहि दिन एतेक धऽ देली ताहि दिन एतेक ओहि छिपामे छोड़ि देबे करै छलखिन जते ओ शरीर। कहियो मतलब अपनेके दुर्गानन्द झाके जे एकटा तऽ अपनेके दुर्गानन्द झाके फैमिली या हुनकर कनिया जे काशी देवी छै, ओ सब कहियो अपने सबसँ भेंट घाट कर? भेंट घाट पहिले तऽ कहबे कैली अपनेके जे बहुत अबैत उबैत रहथिन। हमही बजैली उजैली जे भाभीजी आउ ने, तऽ कहियो हमरा जितना अपनेके खेत पथारमे से हमरो एते दैत रहल, तऽ कहियो अपनेके एते आलुए रहै छलियै आ कोनो कहियो एक बेर हुनकर मम्मी पटिएला कहलकै जे हमरा कनिका मनिका होइत रहलै से कहियो 2 पैसा रहै छलै तऽ कहै छलियै दूरे हो अबला दुखियाके घरवाली। हुनका घर तक ले अपनेके हुनकर अथी सब केलखिन तऽ 1-2 बेर हुनका घरो हमसब अपनेके जाकऽ जे भेलै से सहयोग एतने हमरा होइ छलऽ। तऽ कहै छलियै इहो शहीदके परिवार छथिन, हुनको ओहिमे से, लेकिन हुनकर परिवारसँ सर कहियो नहि, कहियो हमरा सबके कल फोनो नहि आयत तऽ काशी भाभी हमही जतेक कऽ देले होबै से कैले होबै, ओ सब कहियो नहि, से कहियो नहि। पार्टियों के नेता सब नहीं करे जी नहीं, कांग्रेसों के कहियो कोई नहीं, से कोई नहीं अपने के गलत बात कैला कि अपने के घर के कनिके दुना बगल में से राम सरोज जी कनिके आगे गेला के बाद जी नहीं, हम ही ओहि दिना हुनका बधाइयो देलियनि मंत्री बनलथिन तऽ फोन कऽ जी कहियो नहीं हमरा सरोजो जी नहीं कहियो कहै छथिन जे भावो भाउजो कहाँ छी चाहे केना छी आ नहि छी, नहीं कहियो से नहीं कहियो। विमल जी कहियो फोन करै छथि कि नहि? जी नहीं, कहियो नहि। हमहूँ रहियै एकरे लागि एक बेर रहलैए तऽ हमही रहियै विमलो जीके फोन उन कैले, ओहो नहि कहियो कयलनि। मतलब लड़का के नौकरी जी जी हम कहली जे एना एना ओकरा भऽ गेल है, तऽ कहलखिन अच्छा ठीक है हम सोचै छियै, अखनी तऽ अपन सबके समय नहि है एना कऽ कऽ। हम कहलियै तबल हम अबै छी कि, तऽ हम कहलियै हमरा तऽ दोसरो पार्टीवला सब कहैए आ सहीमे बुआइ जे एकटा रहलै आदमी तऽ हमरा कहै जे अपने एहि पार्टीमे चलि आउ, उपेन्द्र यादववला महन्त ठाकुर सब। तऽ हम कहलियै कि जे आब जकर जिनगी बीतल है कांग्रेस जरे तऽ ओकरा तऽ दोसर पार्टीमे कनिका सब चीज तऽ खेनाइए पिनाइए पेन्हनाइए ओढ़नाइए तऽ नहि भऽ जाइ छै, अपन एगो इज्जतो आदमीके होइ छै। हम कहलियै आब एते दिनके लगानी हम अहाँके से हम एक बेर अपना नेता सबसँ पूछै छी आ सहीमे हमरा सबसँ जब नहि पूछै छी तऽ लोकोके आन आदमीसँ पूछैत रहै छी ने जे अहाँ सब केना रहै छियै, की करैए पार्टीवला सब, से सब तऽ पूछऽ लागी तऽ जनता सब पूछि दैए। आब कहल जाउ हमसब झूठ साँच कतेक झूठ फूस कहियौ जे हमरा पार्टीवला एना करैए, चाहे एना पूछैए, चाहे ई करैए, चाहे ओना करैए। हम कहली तऽ कहलकै जे नहि अहाँ हमरा पार्टीमे आयब, तऽ हम कहली कि जे अखनी हम अहाँके पार्टी, तऽ ओहीपर हम विमल जीके फोन कयने रहियै जे विमल जी अहाँ सब कहियो अथी नहि करै छी से हमरा दोसर आदमी सब एना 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 कहैए। तऽ हमरा की कहलथिन जे हम अबै छी तऽ अहाँसँ बतियाएब, तहियासँ ओ अबिते छथिन आ बतियाइते छथिन। एक कॉल फोनो नहि करै? जी नहि नहि नहि, हमरा अपनेसँ कहियो नहि फोन कयलनि हँ। हम अपने तर गलत बात केना कहू से फोन कयलनि नहि कयलनि। जे दिन एक बेर 2 बेर कैले होबै तऽ हमही कैले होबै, लेकिन कैली तऽ उठा लेलनि फोन, लेकिन ओकरा बाद से ओसब कहियो नहि फोन कयलनि। जब अबै छथिन सेहो नहि कहियो कहै छथिन जे हमसब अयलियै अहाँ सब कनि भेटो करऽ आउ, चाहे कोनो बात हो, कहियो नहि। एनाही जेना पहिने जे कष्ट जी जहिना पहिले नेतोजी बेरमे अपनेके जहिना कष्टकर ओ जे रहै अर्जुन खड़का नहि, ओ अपनेके कांग्रेसके बड़ बोलतावला आदमी रहै, बड़ बोल भाक करै, सब नेताके जा जाके कहै जे देखी तऽ हमरा घरमे है ओकरा एतेक कष्ट है, एना है ओना है, ई है ओ है, मारे गोराके अपनेके जाके कहै। तैयो कहाँ अपनेके कांग्रेस सबके जे कांग्रेस रहलै आब जे हृदय भट्टराय जी सबके अपनेके रहै ओ हृदय कहियो नहि हमरा सबके तराइवला नेता सबके। भट्टराय जी रहलै, गिरजे बाबू रहथिन तऽ ईसब बजथिन तऽ ओसब सुनलकै, जे भेलै से अपनेके कहबे केलियै जे 3000 के महीनो 2 साल कि 1.5 साल तक ले देलखिन, ओतना तक ले उएह सब केलखिन। तराइके नेता अपनेके कहियो नहि, से कहियो नहि एक पैसा आ चाहे हमरा सबके एगो जिज्ञासा करय लए होतै जे कहाँ छियै नहि छी, चाहे कॉल फोनो करै छी, कहियो नहि। जी नहि, नेतोजीके नहि कोइ करै छलै। उहे अपनेके इंटरव्यू लेबऽवला सब आयल गेल कयलक, ओहो सबमे कहियो कहलथि कि होतै जे ठाकुर जी अहाँ कहाँ छी कि आ कोन अवस्थामे छी आ नहि छी, कहियो नहि कहलखिन, से कहियो नहि अपनेके कहलखिन। ओहि लागि हमरो सबके मनमे बहुत एहन देशमे जे जे एहन एहन आदमीके जे अपनेके त्याग तपस्याके वैल्यू नहि देतै, अगाड़ीके युवा कथी करतै? त्याग तपस्या से कथी लागि जतै? एहन एहन कष्ट करऽ आ एहि देशके आजाद करऽ लागि कैला जतै, से कैला जतै? जब एहन आदमीके कदर नहि एहि देशमे भऽ रहल है तऽ केकर कदर होतै, से कहल जाउ तऽ से केकर कदर होतै? तऽ मैडम, धन्यवाद।